मतलब? खेत पथार बेच कऽ 500-500 रुपये कैश आ फूल दारू दऽ कऽ वोट खरीद रहल छी आ तहू पर अगर हारि गेलहुँ तऽ रोड पर भीख मांगे के अलावा कोनो चारा नहि बचत यार हमरा लग। देखलियै नेताजी के ईमानदारी, पेट में किछु नहि राखै छथिन, सब बोकरि दै छथिन। बात तऽ अहाँके सही अछि, एतेक सच बाजै वाला नेता तऽ हम पहिल बेर देखलियै यार। हम वोट तऽ अहीं के देब। मधुबनी का मेयर कैसा हो, गोइठा छाप जैसा हो, गोइठा छाप जिंदाबाद। मधुबनी के समस्त जनता मालिक से आग्रह जे जे लोक सब हमरा वोट देता हुनका सबके गायक गोबर से बनल शुद्ध गोइठा भोजन बनबै के लेल देल जायत। आ जे सब वोट नहि देलक तो? आ ओकरा सबके महिषक नेरी में मुड़ी गोइत कपड़ा लऽ लेल जायत सार सबके। कैसा लगा मेरा मजाक?